आइ तक कहियो सुनने छलियै लेंगड़ा मालदह? जेहन सब्जी ओहन लाइट। देखिया लड़कन चकपत्ता गाँव वाला फीलिंग सेहो आबै छै। नवका वीडियो में फिर अहाँ सबके स्वागत करै छी। चलू आइ अहाँ सबके हटिया देखाबै छी, ठीक छै? मतलब गामक हटिया तऽ सब देखने हैब, सब किछु सब तऽ देखने रहै छै, आब के एहन चीज नहि देखने रहै छै, लेकिन हमरा अंदाज में देख लिअ, हमरा चैनल पर देख लिअ। ओना अहाँ सब ओतऽ घूमल छी, हम पहिले वीडियो में ओतऽ देखेने छलहुँ अहाँ सबके, लेकिन आइ फेरसँ देखाबै छी, ठीक छै? एतौ सब किछु मिलै छै, चलू देखाबै छी। दू चारिटा काज यऽ, हम करबै आओर आबि जेबै फेर घर। जेना हम जाइ छी, जतऽ जतऽ हम जाइ छी ततऽ अहाँ सबके लऽ कऽ चलै छी। अहाँ सब देखू वीडियो, एन्जॉय करू, मजा करू, मस्ती करू। रस्तामे भेटल टोटो गाड़ी, दूर नहि छै ज्यादा, लेकिन भैया मतलब बगलेके भैया एगो छै, तऽ ओ लऽ कऽ आबि गेलखिन आ हम आबि गेलहुँ। हाथमे रहल थोड़ा केना मार्केटेमे छै, देखियौ आबिए गेल छी। ओ किछु सामान लै लए गेलखिन हेँ, पता नहि कतऽ गेलखिन हेँ। देखियौ एतऽ फ्रीमे भेटै छै, देखियौ पढ़ि लेबै। अब अहाँ पढ़ि लेबै कथी चलै, ठीक छै? गाँव वाला फीलिंग सेहो आबै छै। देखियौ तऽ ई रहल कपड़ा सब। मार्केट ठीक छै, लेकिन सुगंध ज्यादा एतऽ भेटै छै बदबूए के, ठीक छै? लेंगड़ा मालदह 100 का 3 किलो। लेंगड़ा मालदह आइ तक कहियो सुनने छलियै लेंगड़ा मालदह? लेंगड़ा मालदह सेहो सुनै लए भेटल है, 100 के 3 किलो। गाँवमे केना यऽ आम, जरूर जरूर बतायब। अपन सबके हटिया और एतऽ हटियामे एके गो चीजके फर्क छै, लाइट देखै लए नहि भेटत एतऽ। मतलब अपना सबके ओतऽ लाइट देखै लए नहि भेटत, एतऽ लाइट देखै लए भेटै छै। जेहन सब्जी ओहन लाइट।